तोर उ समधी जे है ना जेकरा यहाँ शादी करै छौ आँय? सेहे आलो है। समझे एले हन? हाँ। बाप रे बाप। फोटो देखने छलियै जे दमाद होतो। हाँ। उहे लड़का बुझाइ। बाप रे बा गेदाई एनी सुन। हाँ मैं बोल ना। अथी ससुरारि में ना से अथी बड़ी कठिन से लोग बसै है एखन, बढ़िया से रहै है। आ सासुर के ना से गोड़ आर जानि दिया, माथा आर बान्हि छानि दिया, खाओ ला दिया खैया, आ गाड़ी उड़ी दे दे तऽ कथी भऽ गेलै? सबके गारि दे कनिया बहुत कन, बढ़िया से रहिया कन। आगे तऽ गाड़ी किया देतै? आ गाड़ी देतै तऽ ओकरा छोड़ि देतै, ओकरा लोक नहि गाड़ी देतै। आ जे मानतै तकरा ना मानतै। कथी होतै तऽ दिए दऽ देलकै तऽ माता पिता ना है। हाँ। गाड़ी देलकै तऽ की भऽ गेलै? आ तोरा गाड़ी देता, बाबू के गाड़ी देते तब हम मारबो करबो। ए, बाबू के आ हमरा गाड़ी देते तऽ कथी भऽ गेलै? जाय दहो, नहीं तो होय कनिया बहुत सबके होय, सबके घर में बड़ कठिन से लोक रहै ससुरारि में। अच्छा ठीक हो। लड़का के बात देखी छियै कर। बच्ची। हाँ बाबू चलल हो। आ, आ, बाप रे बाप, सब गांव में बैठ के लियोन, अब दू चार गो और नहीं गेलै ना। तू दवाई केना नहीं ललै छ? बेटी दवाई की लेबे, हमर बेटी के बियाह होए आर खुशी खुशी छी हम, दवाई के कोई जरूरत नहीं छे। बेटी कनी पानी ले आबा त। अच्छा ठीक, हम पानी कहलू सब गांव में बांट देलू हन। बेटी बेटी खुशी खुश सब चिल्ला छे, बुधनी के बियाह छे, बड़ खुशी छे। आब बस एते एगो चिंता लगल छे। त कोने छियै कथी ले? सबके ना बेटी के बियाह होय है त कानते कि सुख सुख से लोग हम अथी होई है। लादो के ते एगो बेटी है हमर। हाँ त एगो बेटी है त देखते सुनते कान अपनो दुनू गोरा के। बेटी, बेटी अबे नहीं करियो। चिंता नहीं कर बेटी, सब जगह भऽ गेलै नीके नीक। आर हे ससुराल जेब तो दूगो बात कोई कुछ कहते तो सही के लेब, माय बाप के बात बुरा नहीं मानी हो। माय बाप दूगो गायरो दऽ दे कन तू आशीर्वाद लगे हे, की बुझला? हाँ बाबू। हाँ ध्यान रखब। अरे हे अहाँ उ चोचन्नू वाली के दऽ देलिए, नौता देलिए, टाइम नहीं छै। नौता दऽ एलियै नेहरा? हाँ। अरे अहाँ देबे ना, हम कहाँ से देलिए? ता अहाँ जाके दइयो ना, ता प्रेम नहीं है यार। अरे बा, ई उम्र में आ का साँझ में अहाँ लौट के चलि आयब, दऽ के लोग एबे तऽ छथिन। ए, तेरे हम तऽ कहै छी अहाँ चलि जाओ, हमरा नहीं होत, भरि गाँव देत देत हम तऽ बस गोड़ हाथ दुखाइ तऽ छै। हम केना जेबै काम के घर में? अहाँ दऽ देबै आ साँझ में लौट जायब। हाँ बेटी। नहीं बाबू, माये के जाय दो। हाँ। माय तू जो ना, बाबू के देख। बहुते काम है। बेटी कनी समझा। आ तू चली है तुरंते। ए, अब तू जबी त कनी ए? करी मामी सब के आ आवे ला। धूमधाम से होय वाला है, आ निके निक जेकरा जेकरा दै के छै द के घर वापस शाम के चलि अबै जाओ। आ जा, हमर बेटी है ने घर में देख ले। ठीक है माय, सास सब के काम चली है देख त जो। ले। हम आबै छी कनी। बाबू तू सुता ना, हम गोर दबा दै छियो। नहीं नहीं बेटा, कल पर से आबै छी जो। अच्छा बाबू सुनो ना। हाँ। तू सुता ना, हम गोर दबा दै छियो। अच्छा ए आ काम करू, आ जाके नौता दई आबू। जा छी हम। हमरा ने चलल नहीं होय है त जाओ आ सबेर सकाल चलि आब। आ सुनू ये। हाँ, कम बोलू। कहलू की हाँ। कनी भाई के कह देबे हाँ। 10,000 रुपया कनी द देते, बुझलिए? शादी के टाइम छे ने। जा छी एता, हम जा बाद छी में हम। द देबे, जाओ। हाँ, बतिया लेबे हम। बाप रे बाप। बैठा ना बाबू, हम गोर दबा देबै। अरे माय गे। आ, आ, आ। अरे बाप रे बाप। आहा। हे तू बाप। कैला ओते चलत फिरत रहै छ? मौसा के बेटा सब के कह दे तू फोन क के अइते आ उहे सब काम क दिते। हे बेटी। तू बिना मतलब के एते परेशान होइत रहै छ। ल दके तो तू हमर बेटी ने बेटा छ। आ, बाप रे बा। हाँ। अब कर खाना खा नहीं ल? आ? खाना बनल छै, खा नहीं ल त? अच्छा खा ले छी, बाद में खा ले छी। एक काम करो ने। हाँ। घर में कपड़ा उपड़ा दिखाओ ने, चौकी पर पड़ल है। अच्छा ओकरा हम उठा देख लेबै, तू पहले आराम कर। बस नहीं। हाँ बाबू। तू चल जेबी त केना रहबे हम? आय। बाबू ओना त हमरो मन छले बियाह शादी नहीं करे के, लेकिन तू सब जिद कर छौका। अच्छा एक न एक दिन जाही के पड़े छै। जाइ छी बेटी। देखै छियै बाबू। देखो। बाबू। हाँ। हैया मुँहे पर आके खड़ा भेला तोर उ समधी जे है ना, जेकरा यहाँ शादी करै छौ। आँय? सेहे आलो है। समझे एले हन? हाँ। बाप रे बाप। फोटो देखने छलियै जे दमाद होतो। हाँ। उहे लड़का बुझाइ। बाप रे बाप, गेदाई एने सुन, एने सुन। ये आजकल कल कलयुग है, फोटो पर नहीं देखे है। अब एले हन तोरा शायद देखे ला एलो हन। तो एक काम कर, बढ़िया से निक से तैयार हो जो। अब तोर माइयो काई जना जरूरी छले। माय कते त- दिन कहै छलियै एकरा जब जाइला पर कते। अच्छा तू जो, जो तू जो, तू जो, जो हम आबै छी। समधी, प्रणाम प्रणाम समधी। आबू आबू आबू, बैठू। आर सब ठीक छै ने मेहमान? गाड़ी साइड कऽ ली मेहमान। बैठू बैठू, आबू आबू आबू। हाँ हाँ, साइड में लगा ली। आबू समधी, आबू आबू मेहमान, समधी आबू। चलो चलो, लेकिन हम बैठब उठब ना, अभी कह दे। बस बेटी। बैठे रहने एली हम। चाय बनबो, बैठो बैठो। बैठ रे। बैठो। बैठ समझी। बैठ बुआ, बैठ। हाँ, आर सब रास्ता रास्ता में दिक्कत नहीं ने भेल? नहीं, दिक्कत नहीं भेलै। हाँ। सुनू। हाँ। हम अहाँ के यहाँ कुछ काम से एलियै। अच्छा। काम से ही एली है हाँ। कि हमरा ई घर में रिश्ता नहीं करे के। कथी कहलियै? रिश्ता नहीं करे के है, बुझलियै? किया? रिश्ता ये ना करे के नहीं है कि हम कहीं शादी के बाद हमर सारू भाई कह देलकै बेटा के, और वहाँ पे हमरा 15 लाख रुपया नगद मिल रहा है, गाड़ी घोड़ा सब मिल रहा है। अहाँ और 2 लाख रुपया दै छी, हमरा 15 लाख रुपया मिल रहल छै। और अहाँ के यहाँ जे स्थिति देख रही है, उस स्थिति में हम नहीं करब शादी। अभियो 10 दिन बचल है, अहाँ अपन शादी बेटी के कहीं और कऽ लिअ, हम इस घर में रिश्ता नहीं करब। समधी, समधी, एना नहीं कर सकै छै समधी। कैला नहीं कऽ सकलियै? समधी, से बताउ। हमर बात सुनू समधी। कैला नहीं कऽ सकलियै? समधी, आ देखियौ। कैला नहीं कऽ समधी, ई कार्ड गाँवे गाँवे बंटवा देलियै समधी। बंटवा देलियै ना? सुनू ना, बंटवा देलियै ना? हमर बात सुन पहिले समधी, टेंट वाला के भी दऽ देलियै। ठीक छै। हाँ, और जिलेबी जे परोठा कुछ भी बने हलवाई सबके। टेंट वाला सबके पैसा बियाना दऽ देलियै ना? हाँ। तऽ जे डेट में शादी के देलियै ओहि डेट में ना हाँ। दूसरा लड़का खोज लिअ ना। 15 लाख रुपया पे हमरा कहीं बात हो गेलै है, हम वहाँ शादी रिश्ता तय कर देलियै। की सारू भाई हाँ, गलत हाँ, कहै छै? और कथी? आइ सारू भाई के सब खेला बेला है, एकर कामे है हर जगह शादी विवाह कराना। समझी। हमरा वो घर पसंद भऽ गेलै, वहाँ रिश्ता तय कऽ लेलियै। समझी, सब गाँवे गाँवे गरीब आदमी की एनाहिते वहाँ कोइ घर में रिश्ता पसंद हो कि नहीं? समझी, एना नहीं बाजू अहाँ, हमर बात सुनू। सब गाँव हमर नाम पर तू तू 15 करते। लाख रुपया दऽ रहल छै हमर सारू के, हमरा से कोई पूछबे नहीं करके ना, बस 400। हम वहाँ फाइनल कऽ देलियै। पहिले ना कोइ छलौ ठीक अहाँके। है, एहिमे परेशान होय के कोई बात नहीं है। कार्ड बांटे से आर हलवाई के दै से जाने बहुत छ बड़ा- मौसा, जाने छ, धन कह तू, धन तू जे एते बड़का रिश्ता हमरा लगावा देला। सही बात। जाने छ, अपन सुन बाबू तो पता कहिया से सोचे कि जेकरा हम शादी कर दिए, ठीक है? आ पता है हम समझ के हम तैयारी करे छली, तैं से हमरा लेट होला, लेट डेट पर तोरो डेट फेल कहने गेलियै। छलौ ने से पप्पा से तो हमरा बात करबा। हाँ, कहने छलियै, सारू हाँ, बुझबे सुन नहि ना। करै छथिन, मेहमान, जान बुझै छै जो अहाँ हमरा अहाँ समझेबे नहीं, आई घर में हम शादी करती आ रहे, सुन ना, लेकिन अभी 10 अहाँ दिन के पास पैसा एको गो नहीं है, औकात नहीं है अहाँ के घर में हमरा घर में शादी करे। समझे, एना नहीं कहि सकै अरे छी। सही, 10 दिन समझी, बचल है। नहीं नहीं, अहाँके गोर लागै छी गोर समझी। लागे के कोई जरूरत समझी, नहीं। अहाँ भगवान, हाँ, ई की करै छियै दुनिया में? अहाँ बेटी के जन्म किया दिलियै जब एहि धरती पर बेटी के कोई स्थान ही नहीं छै? भगवान, अतेक हमर बाबूजी बेइज्जती भऽ रहल छै सिर्फ हमरा कारण। अगर हम अमीर घर के बेटी रहितियै ताहि हमरा बाप केकरो पैर नहीं पकड़ते। भगवान, एतेक भी जलील हमरा नहीं करू, एतेक भी बेटी के नहीं गिराबू जे हर एक बाप के हमरा बाप जैसन पैर पकड़े पड़े। भगवान, बेटी जन्म दिए से इंसान कतेक डराइ छै, कतेक तक गर्भ में भी हत्या कऽ दै छै। एहि दुआरे कि हमर बेटी के पालन पोषण केना हेतै, एहि दुआरे कि हमर बेटी के विवाह केना हेतै। किया? बस लड़का के बाप के कारण जे कि दहेज नहीं दऽ सकै छै। ठीक करते जे हमर बाप हमरा मारि देने रहिते गर्भे में। भगवान, बेटी के साथ अहाँ एते अत्याचार किया करै छी? क्या बेटी के जिए के अधिकार नहीं छै दुनिया में? नहीं, आब बहुत भऽ गेलै। जब हमर बाप एते गिर गेलै, एते पैर पकड़ै छै आ तैयो नहि मानै छै, तऽ हम जी का की करबै? हम जी का की करबै और हम ज्यादा बाबू के परेशान नहीं हुआ देख सकै छियै। अब हम नहीं चाहे छियै कि हमर बाबू और हमर बेइज्जती हुए। समझी हम मुंह दिखाए के लायक नहीं रहे समझी, एना नहीं करू समझी। एना समझी अहाँ के प्यार सुनू ना, मांगे छी सुनू ना। समझी। सुनू ना समझी। अरे ऐसे भी गरीब आदमी के कोई इज्जत है समाज में? 10 दिन बचल है, कहीं अहाँ शादी कऽ लेबै बेटी के। अब 15 लाख में 1 लाख। हाँ तऽ अहाँके तऽ अहाँ एते हड़बड़ा छी, यो यो घटघटिए करे वाला बात करबै। बाप रे बाप। दिया दिया सारू समझी अहाँ 10 दिन बचल है। गरीब आदमी पर नहीं जाओ, नहीं तो रोज हम तऽ बुझि गेलियै, अहाँके एकरा बुझि सबके गेली, इज्जत होइ छै, अहाँके जे बुझलियै गरीबी स्थिति है। बताउ तऽ अहाँके पास बाथरूम है? बुधनी दीदी के चिट्ठी आयल। कथी है? देखी तऽ बेटा। मम्मी रहि गेलै। बाबू, लड़की तऽ आईएएस बनि गेलै। बाप रे, हाँ। बुधनी नाम लिखल है। बाप तो आईएएस बनि गेल है। हैं? कथी? IAS बनि गेलै। आईएएस बनि गेल है? हमर बेटी आईएएस भऽ गेलै? भगवान भगवान, दुधनी बेटी, बेटी। बाप रे बाप, जानै छौ लड़की आईएएस बनि गेलै। लड़की आई आईएएस भऽ गेलै तऽ की भेलै? 15 लाख रुपया वहाँ दे तू रहलै बुझै ने। छौ कुछो ओकर जिंदगी? रे आई छेका करे ले छै, तू कुछ बुझै छी? तोरा कुछो- सारू ओकर बुद्धि खराब अरे, हो गेल। सुन ना। आईएएस फाईएएस कते बनैत रहे। पहिले बात ओ, सुन। चल यहाँ से। पहिले हमर बात सुन ना। अखनी कनिके देर पहिने ओकर जिंदगी जे किस्मत छलै से एकदम करवट लेने छलै, आ अखनी जे किस्मत की है विचार है, सुनो, से बता। किस्मत जे सीधे टांग उठा देलकै हन, पता है? अब लड़की आईएएस बनि गेलै। 15-20 लाख रुपया, गाड़ी, 5 बार सोना दे रहले, समझ में नहीं आ ओ रहल? लड़की सात खानदान तरण भऽ जेतै, तू जानै छौ एगो आईएएस बने से। तोर की विचार हो? हमर की विचार, केनाहितो के रिश्ता करऽ। रिश्ता हाँ, करे के केनाहितो, हाँ। आ हुआं जे छेका के लिए उ छोरा उ पैसा हर जगह ना उ कटेबे। बंद के सुने इधर। की? तू जे 15 लाख आ 20 लाख रुपया कहै बोल, छह, हाँ। 15 लाख 20 लाख रुपया तू एक महीना में पी के खत्म कर देबह। ताई लड़की आईएएस बन गेल हन, पूरा जिंदगी कमा के मतलब देते। पूरा खर खानदान पैसा वाला है। 15 लाख रुपया, जेवर, सोना, गाड़ी घोड़ा, दुनिया तो नौकरी के मेटर सेटिंग। मेटर वो नहीं है, मेटर के सबसे पहले आईएएस बन गेले हन, जे अपना सात खानदान में नहीं छले, कहते कि फन्ना बाबू के पुतोह आईएएस है, ठीक है? सारू हमरो 1 लाख रुपया है पूरा। अरे अहाँ तू आ सुन ना, तू केहन फिराक में छौ, ओकरा फिराक में 15 लाख रुपया जे कहलकै हन, आ उ पता ना उ एक नंबर पियक्कर है आ दलाल है, पता ना उ पैसा के तू एके महीना में सबके बिक लेबह। बात तऽ तू सेहे कहै छी। तो केनाहितो कऽ के ई रिश्ता करे के है, की बुझल? आईएएस बन गेलै तऽ बहुत बड़ा अधिकारी है। बहुत बड़ा, बुझे कि सात खानदान तरण भऽ जेतै। आ एहन एहन रिश्ता बात ई भी- किस्मत से मिले है। अखनी कनिके पैसे लऽ के की करबै? सुनो ना, कनिके देर पहिले कर किस्मत पता है ना केने करवट मारने छलै, अखनी तुरंत देखा कि किस्मत केने करवट, तुरंत किस्मत टांग उठा देलकै। हमरा लड़की के घर दौड़ से की की मतलब? मतलब है? अरे लड़की आईएएस बन गेलै। लड़की अपना घर में जेतै। हाँ बाबू, तू बात माना कि नहीं तो हमर रिश्ता करवा। समझी? सारू के जवान जे देलियै ओकरा की? ए छोड़ू ना, अहाँ अहाँ एहन आदमी ना अगर रहते ना तो समझी। लड़की के सब लड़की के जिंदगी बर्बाद कर देते। समझी। अहाँ कनी कनी लोग के चक्कर में, भेज के चक्कर में। बेटी। नहीं बाबू, नहीं बाबू, ये तू की करे छे? ये बेटी। नहीं बाबू, नहीं, हमरा हमरा कोई बेइज्जती करता बाबू। बाबू हमरा छोड़ दे बाबू। बाप रे बाप, ई तू की करे छे? नहीं बाबू, हम जी का की करबै जब हमरा का हक कराय ते बेइज्जती होय पड़ै छै, त हमे दुनिया में जी का की करबै बाबू? नहीं जाने भगवान कौन पाप करने छला जे हमरा जैसन बेटी तू जन्म देल बाबू। बेटी, ई कर्म करे से पहले एक बार बाप पर माया नहीं एलो? हम सब सोचे छे बाबू, लेकिन दुनिया नहीं सोचे छे, ई समाज नहीं जिया देते बेटी के कखनो बाबू। हमरा जर पिया दिया। बेटी। नहीं बाबू। हम की कहै छौ? हमर बात सुन। नहीं बाबू, हमर हम बात कुछ सुन। नहीं बाबू, तू हमर बात बात सुन हमर। यार दिन देखेला तोरा एते बर के पोस पाल के बड़ा के लिए चार। बेटी, कहै छी कि भगवान के घर में देर है अंधेर में। हम तो यार तुझे खुशी के मारे तोरा ई लेटर देला ये बेटी, अब तू आईएएस बन गेला हन, आईएएस। हाँ, हम गर्व से सीना ऊंचा करके चलत जे और बेटी आईएएस भ गेलन। बाबू, हम तो सही आईएएस बन गेलियै बाबू। बाबू आप टेंशन नहीं कर, आप तो हम जिंदगी भर पालबे पोसबे और हम एक बेटा की तरह हम तोरा ख्याल करबे बाबू। बस बाबू बस, अब वो दिन चल गेले हमर सबके जे तू लोग के पैर पकड़ला। आप तो तोरा केहन केहन आदमी हेतै पैर पकड़े, लेकिन बाबू भले हम गरीब घर में शादी कर लेबै, लेकिन ऐसन दहेज लोभी के घर में हम कभी नहीं शादी कर सकै छी बाबू। एहन के घर में कभी शादी नहीं कर सकै छी बेटी। कि हमर बाप के पैर पकड़े पड़तै। तू जहाँ खुश रहबे वहाँ जो, हमरा कोई दिक्कत नहीं। बाबू। बस भगवान से हाथ हाथ जोड़ के बिन बेटी कहै छै ने, भगवान के घर में देर रहे छै अंधेर ने। हाँ बाबू। अब यह बात भेल बेटी, हम ठीक है ठीक है केलियो हन जे बेटा ने, हम बेटी के बेटा समझ के पालू हन पोसलू हन। आइ बेटी I S भऽ गेल, आइ बाप एहि गाँव घर चलत तो सीना तान के चलत। अच्छा बेटी। बाबू, सब तोर मेहनत के फल है आ तोरा जैसन बाप तो हम चाहे छी कि भगवान सबके दे। दुनिया में हर एक गरीब इंसान के, अमीर इंसान के तोरा जैसन बाप दे, जहाँ बेटा के नहीं बेटी के पढ़ा के तू हमरा आई मुकाम पर खड़ा कैला। कि नहीं तो को कि तू हमरा शादी कर। समधी, ओ समधी। बाबू। की कहै छै, अभी तक अहाँ सब गेली नहीं कि धक्का मार के निकाले पड़ते हमरा सब? की भेलै से एना बाजै छियै? की भेल? अहाँ की रिश्ता टुकराबै, हम ठोकर मारै छै ऐसन ऐसन कैला रिश्ता की के। भेल, की दिक्कत है से बताउ ने। अरे अहाँ तऽ दहेज लोभी छी, अहाँ रिश्ता जोड़े थोड़ी ना आयल छलियै। नहीं नहीं, सुनू ना। हाँ बोलू। समधी जी, हम ई सब मजाक करे छलियै। अच्छा। हम सब मजाक करे छली कि देखे छली कि हमर और अहाँ में अटूट रिश्ता कते है, अहाँ हमरा कते सह पाबै छी। अगर अहाँ सहती रहा तऽ ई बात के हम खुश होती रहा कि हमरा घर पर अहाँ के जे बेटी जायत वो आराम से सुखी संपन्न अच्छा खासा हमर बेटा के साथ रहता। की बेटा गलत नहीं, नहीं, बात अब सही है। अहाँ मजाक करियो आ चाहे हकीकत करियो, आप जे फैसला करत हमर बेटिए करत। अहाँ के मजाक हमर सीरियस भऽ गेल। आब हम ई शादी कहियो नहि कऽ सकै छी। नहीं, नहीं, एना नहि अहाँ करियौ। तऽ दहेज लोभी छी, अपना बेटा के माथ में मुहर मारि दियौ आ बेच रोड पर खाड़ कऽ दियौ बाजार में ले जाके आ कहियो कि हमरा 10 लाख 5 लाख रुपया चाही तहने हम बेटा के बियाह करब। अरे अहाँ सब रिश्ता के की कदर करबै? रिश्ता जे रिश्ता संबंध दो आत्मा के मिलन से बनै छै, लेकिन अहाँ की रिश्ता के महत्व समझबै? गरीब के कारण, पैसा के कारण रिश्ता तोड़ दिलियै। नहीं ओ कनिया, इंसान कहियो ऐसन रिश्ता कोनो के बात कदर नहीं नहीं कऽ सकै छै। छै। हम बाप बेटा ऐसे ही कहली छल कि चल तोर ससुराल जाइ छियौ, हम समधी से इस तरह के बात करबै, देखबै कि हमर सबमे की वजन है। अगर गरीब है तऽ की भऽ गेलै जे अगर लड़की के हम बाबू, एहन आदमी के बीच में बात में कखनो आके तू नहीं फंसी है, बुझल ने? नहीं। तू समझी टेंशन जी नहीं कर। इधर खबरदार, समझे नहीं कह सकै छी आउ हमरा। ने, इधर आउ ने। खबरदार। आउ ने समधी, इधर आउ ने। जाओ जाओ, अहाँ के नामी से जाओ। हमरा के नामी एते छोट मोट आदमी खड़ा होत हमरा सबके शोभा नहीं दैया। देखियौ ने जाओ अपने। निकलू। जाओ। की कहबै हमर तऽ नहिते मजाक- हमर बेटी मना कऽ देलक, आब अहाँ सब जा सकै छियै। सुनू ना। नहीं, सुनू ना। सुनै के नहीं अहाँ। सारू भाई। जा। सारू भाई। समधी। अपने से देखियौ। फेर कहै छै समधी समधी, एक बेर नहीं कहि सकै छियै अहाँ। जब हमर बेटी जहाँ रिश्ता खोजते वहाँ शादी करते। आ दुनू तऽ बचपन में दुनू दोस्ते छलहुँ, तऽ आइ दोस्त के अरे दोस्त? हेबै। दोस्त? के जमाना में कोई दोस्त आ कोई दुश्मन नहीं होइ छै। जे वक्त पर साथ दै छै, जे मजबूरी समझै छै, उहे दोस्त होइ छै। इहे ने दोस्त बाबू रखने छला। समझी भाई। जे पैर पर गिर गेला तोरा स्वीकार नहीं कलक। समझी जी, सुनू ना, हमरा से हंसी मजाक में जे गलती हो गया ओकरा माफ कर दिया। बाबू, बुझलियै? एना नहीं तऽ ऐसन भगाबा। कोनो चलू बात निकलू नहीं हमरा है। घर से। ठीक है। निकलू। रुकू ना, एना नहीं करिए। क्षमा करू, हम ई रिश्ता मंजूर नहीं करै छी। समझी भाई। अहाँ जा सकै छियै, अहाँ जा समधी सकै जी छी। सुनू ना, एते केला रे पानी ला रे कनी। नहीं नहीं, किछु नहीं। के हमरा घर समधी जी, हम हंसी मजाक केलहुँ अहाँसँ, बुझलियै? आ हंसी मजाक के लिए एकरा हम माफी चाहै छियै। सर भाई, कहियौ ने। हाँ। हमसब- नहीं। कहै तऽ छियै। हुनका विश्वास नहीं होइ छै। नहीं। हम अहाँके घर में रिश्ता ही करे ला आयल छली फाइनल। हमरा कोई छेका बेका 15 लाख रुपया कहीं बात उत नहीं भेलै हँ, ई सब मजाक करली। चाहै छियै सर भाई, कहियौ ने। हाँ। हमसब- नहीं। कहै तऽ छियै। हुनका विश्वास नहीं। अहाँ दलाल जिंदगी भर के लेल दलाले रहि जाए। लोग कहै छै ने कि दलाल ककरो नहि हो सकै छै। अहाँ अपना बेटियो के अगर शादी करबै ने तऽ ओहने घर में करबै, दलालिए लऽ कऽ करबै। हाँ। अरे कम से कम सोचू, शादी विवाह लड़की के आ लड़का के जिंदगी होइ छै, जिंदगी भर के रिश्ता रहै छै। ओ रिश्ता कभी भी कराबी तऽ अच्छा से कराबी, सोच समझ के कराबी, ताकि लोग हमरा देवता के तरह पूजे। लेकिन अहाँ अहाँ दलाली चक्कर में 150 के चक्कर में केकरो जिंदगी बर्बाद करे चलल छै। जाओ निकलू अहाँ सब। अच्छा की करबै, मानि जाउ, मानि जाउ, की करबै? आ कखनो नहि भऽ सकैया। अहें सबके चक्कर के, अहें सबके कारण बहुते के बेटी होइ छै जे घर में मारि दै छै। लोग दुनिया में आवे से पहले खत्म कर दै छै ताकि हमरा बेटी के शादी ब्याह में कोई अड़चन नहीं आवे, सिर्फ अहाँ सबके सोच के कारण। जाओ, कथी मुँह तकै छै हमरा घर से? जल्दी निकल जाओ। निकल जाओ। निकलो। पर्दे से इज्जत के हम। ठीक है, तो धक्का नहीं ना मारियो। रुक जाओ। जाइ छी। धक्का मारै छी कथी ला? आज हमरा घर जेबे में कर छी ना। अहाँ नहीं रुक सकै छी, जाओ। बेटी। हाँ बाबू। बेटी, तोरा माय के खबर देना जरूरी हो और नहीं नहीं, माई के आबे दहु, माई खुशी से तो पागल भ गेल नहीं हो जाए। कहीं मैं अब तक तो पहुंचल नहीं होते, कहीं खबर नहीं दे शादी के। अच्छा, ऐसे हम पहले जाइ छी, हमरा- फोन कर दै छी हाँ, माई के। कर दे। हे भगवान जय, हे भगवान जय। देख लेली श्रोता बंधु, केहन कहानी छलै हमर सबके। जे बेटी गरीब छलै तऽ ओकरा दूरा पर से रिश्ता चलि जाइ छै। एतेक हमर बाप गिर गिरेलै, लेकिन ओ रिश्ताके स्वीकार नहि करल गेलै। आ जभिए हमर लेटर एलै तभिए सबके खुद से खुद मानि गेलै। तऽ एहिसँ ई मैसेज मिलैए कि बेटा आओर बेटी कोइ ककरोसँ कम नहि छै, बेटा बेटीमे कोइ अन्तर नहि छै। जेना एक बाप गरीब भऽ कऽ हमरा पढ़लकै लिखलकै, तहिना अहूँ सबसँ अनुरोध करै छी कि अहूँ सब बेटा बेटीमे फर्क नहि करू। आ जते बेटाके अधिकार छै ओतबे बेटियोके अधिकार छै, तऽ बेटियोके ओते अधिकार दियौ, पढ़बियौ लिखबियौ, ओते काबिल बनाबू कि 10 गो रिश्ता हमरा दरवाजा से जाए, ना कि हमरा ककरो दरवाजा पे जाए पड़े। आइ काल्हि पता यऽ बहुत ऐसा लड़की होइ छै जे जन्म लेबे से पहले गर्भमे मारि दै छै। किया? अपन समाजके सोचके कारण, कि समाजमे अगर लड़की कभी जन्म लै छै तऽ जते अहाँके हमरा घरमे फर्क नहि पड़तै ओते समाजके फर्क पड़ै छै। शादी विवाह नहि कलकै, पालन कथी कहै छै, बेटी छै तऽ एना छै तऽ ओना छै, बहुत तरहके अड़चन उठाबै छै। लेकिन नहि, एहन गलत कभियो नहि करब। जेना बेटाके मान प्यार दै छियै, दर्जा दै छियै, ओना बेटियोके दियौ, ताकि हमर देश बेटा आओर बेटी दुनू मिलकर तरक्की करे। धन्यवाद।